केहन लागल बहिन? चाट बड़ नीक लगे है छोला चाट। ए, आइए आइए, गरम गरम चाट खाइए, एकदम समोसा है। आइए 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 आइए, लीजिए, एकदम खाइएगा तब मजा आएगा। आइए आइए। ए बउआ। हाँ मालिक। बोलो कि चाय गरम गरम पिए, कॉफी पीजिए, चाट खाइए, 12 मसाला 13 स्वाद, गरम गरम समोसा लिट्टी खाइए। लेकिन अच्छा, गरम अच्छा, गरम अच्छा, अच्छा, ई अच्छा। समोसा छोला बड़ा नीक आइए लगै छै। आइए, चाय पीजिए, कॉफी मारला वाला अच्छा अच्छा पीजिए। केना ने दुनू के नीक पीबे। लगतौ तोरा छोला चाट गई? केना ने नीक लगतौ? तू पहिले बाहर निकल, बाहर निकल। आइ तोरा हम छोड़बौ नहीं, आइ तऽ तोरा स्पॉट पर पकड़े नहीं यौ। आइ के बुझै छी गे? घर के सामान सब बेच बेच के आ तू होटल केबिन में आबि के बैस के खेबे? आइ तोरा हम ए चुट्टा मरा जा, पहले साँझ भरी में हल्ला गुल्ला मत करिए दुकान पर। अरे साला, क्या के बजनाहार छै रे? ओए ओए ओए, बजनाहार छै। हम अपना बहू पर बांधै छी। हमरा स्टाफ के मारे के कोशिश किया के लिए यहाँ? हाँ, ये मारबा नहीं, ये हमरा क्या कहत कुछो? जो यहाँ से। क्या कहत? हाँ, हम अपना बहू के समझाबे। दुकान पर करिएगा मार। ए, अब दुकान घर पर। पे जाके झगड़ा करी है। शांत रहिए, शांत रहिए, अपना दुकान पर जाइए, जाइए अपना। भैया, तो यहाँ पे पानी लाइए। हंगामा नहीं कर। अरे अपना काउंटर पर जाइए। कथी क्या करिए? करिए? जाइए। पानी लाइए ना। साहब, तू हाँ, है सर, भाग नहीं सकता है। मारे किया छी ओकरा यौ? तू पहले ई बता। हां। घर के चाउर बेच के आ तकर बाद ये ला तो दालि भात तरकारी खाइ ला। ग ग कोन दालि भात तरकारी होटल में खिला गए? हाँ? हिनका पूछिए ना। है कोन भात खिएलियै? हैया तो ई है भात, हैया है दाल, होया है सब्जी ब्याह है और पापड़ तिलौरी हैया है इधर। कते है? हाँ? कते है? 100 आदमी के भऽ जेतै तऽ? हाँ, एक भऽ सौ जेतै। की 200 आदमी खेते, 500 आदमी के तते छै। 500 आदमी के? हाँ। स्टॉक है नहीं? हाँ। कतऽ या भात? एक राती भात तोरा 500 आदमी के हेतौ? अरे, 500 आदमी के हेतौ? गोदाम, अरे गोदाम में स्टॉक है। 500 आदमी के हेतै खाना? तू कही। ए कोन भैया, गोदाम में स्टॉक आलू प्याज है जे गोदाम में स्टॉक कऽ के राखै छी? हाँ, कोन तरकारी तू खिबै छी हमरा? कोन तरकारी? ई ई ई तरकारी नहीं, ई दाल तड़का है, दाल तड़का। दालि तड़का हो? हाँ, दाल तड़का। ई कथी पड़ल है? ई कथी पड़ल है? ई कथी पड़ल है? जीरा जीरा जीरा। ई देखी। पचफोरन पचफोरन पचफोरन। छिया छी है। या देखी, आब देखी, छुट्टी है ने पड़ल? आँय? आब कही, और कथी खिबै छी तू? आँ। कथी खिबै छी? सब्जी सब्जी। ई चटनी खिएलिही? हाँ हाँ। हमरा बहू के ई चटनी खिएली ना? हाँ, हाँ। ई देखी, उघारे है, देखै छी, देखै छी, भुजिया उघारे है। आब सोचही, जब ई चीज सब उघारे छै तऽ एहिमे कते कीड़ा मकोड़ा आयल हेतै, कते गेल हेतै? आँय, देखलही तू? नहीं। आ गोबर गोबर कऽ के खा लेली। हाँ। आ चुट्टी पैसला है तोरा दालि तोरा ए! खिया देलकौ। ए छोटा, ये स्टॉक में रख गए। ए! एक राती दालि छै है, शांत रह। एक राती दालि छै, ओहिमे मार धऽ के, मार धऽ के आ जते कस्टमर आबै है सबके अपन पूर्ति करै छै। हाँ। आब सोचही, अपन सुपत अन्न छोड़ के घर में, हाँ, अपन सुपत दालि पानि सब छोड़ के आ तब जे होटल में आबै छी खाइ लए, उएह नीक लागै हौ? कीड़ा मकोड़ा वाला नीक लागै हौ? अरे हमरा की पता कि मैं कीड़ा मकोड़ा है। छी। ए छोटा, है। आप क्या बुझे तथे से कहा के हमको भड़का रहा है या कर रहे हैं? शांत रह। कथी शांत रहेंगे? तू काम करे वाला हैं? छी ना तऽ? हाँ। अरे होटल में नौकर छी ना? कथी मालिक है तो नौकर है। रे साला, तऽ तू नौकरे के काज करे छी ना? हाँ। हाँ, नौकर के काज करे छी हाँ, ना? हाँ। आब तोरा हम बतबै छी। एक कथी? मिनट। तू पहिले बता, हाँ। जाहि थारी में कस्टमर खाय है उ थारी केना धोइ छी? एना धोइ छी। केना एना धोइ छियै? हाँ, एना लिखा दै छी, बस भऽ गेलै। आब सोची सोची, एहिमे देखै छी पूरा जूठा कुठा लगले छै। आब अरे कही। जुट्ठा लागल रहे तऽ ई ऐसे लुंगी से पोछि दै छियै। आब देखी, जे लुंगी पहिरने छै गानि में, आया उएह लुंगी से उ नेटा पोटा सबटा उ पोछैत हेतै। आय, हाथ ताथ सबटा पोछैत हेतै। उएह गंदा खाना तू खाय लए लागे, खाय लए आइला तू? आय। गे, हमरा की पता कि एहन करम होइ छै ई होटल में। वाह वाह। गे, कतऽ से पूर्ति करतै? कतऽ से करतै? ओते ओते हेज के हेज जे कस्टमर आबै छै, कतऽ से उ साफ सुथरा नूरा मारे लए जेतै आ साफ पानि आनै लए बहुत जेतै? सुन रहे हैं तखन से। देखी, अथी कते कर रहे गंदा हैं। पानि है। देखै छी कते गंदा पानि है। सब करम इएह पानि में करै छै, इएह में थारी धोइ की छै। करियै, आ तऽ की इएह करियै? थारी धोइ के अथी के कस्टमर के खिबै। ए तऽ की करियै? पानी के अकाल पड़ि रहल हन तऽ की करियै? कहाँ आब गेलै कही, पानि? आब कोन कही करम तू। लागल कि होटल में खेले? कोन करम ई लागल? तोरा ओन नीक लगलौ आ घर के ओन खराब लगै हौ? हाय, तू इएह कही। आ समोसा कोन वाला खिए? आ कहिया के समोसा छै? समोसा है 4 दिन का है समोसा। आब सोची हैं? क्या गरम कऽ देलियै। तोरा की बुझाइ छै होटल में तोरा ताजा ताजी बना के जल्दी दऽ देतौ हैं? ओते कस्टमर आबै छै कतऽ से ताजा बनबै लए जेतै गे हैं? ओही के कहला पर में होटल में खाइ ले एली। कनी घर ने बनबै छलै, खाइ पियै छलै। हाँ, बात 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 बात, तू की बाजै आ छै? भात सब रहै छै। हाँ। 4-4 दिन का रहै छै भात सब। हमरा देखी। आ दालि सब रहै छै। केना अभी के। खिबै छी भात 4-4 दिन का के? आ, की करै छियै? अच्छा, पिलुआ खाइ। नहि, तेल गरम करै छियै, प्याज डालै छियै, पचफोरन डालै छियै, आ, आ, तेजपत्ता डालै छियै आ जीरा फ्राई मारि के गरम कऽ के टाइट कऽ के दऽ दै छियै। देखली देखली, अरुआल मरुआल भात के की करे है कन तऽ अपन कनी गरम कऽ देलक, टाइट भऽ गेल भात, अपन खिया देलक। वएह हो, ओकरे ने कहै जीरा फ्राई जे 100 रुपया प्लेट लै छियै। सोचही, ई गलल पचल अन्न तोरा नीक लागै छौ आँय? अपन घर के सुपत अन्न तोरा खराब कोन लागै छौ? दुर्मतिया लागल कि हम होटल में एली अहाँ के कहला पर। अहाँ के बात में अब जिंदगी में कहियो नहीं आब। दूर जाओ अहाँ लग से, जाओ। आइ तू घर के चाउर बेच के आ तब होटल में खेला आँय? मोबाइल बेच के आ या छोला समोसा खा रहल छै आँय? बाबा। ई नीक लागै छौ? कते गलती, लेकिन अब सियाने मरिया के हम कहियो होटल में खाना खाएब। हट, हमर क्रिया नहीं खो, हमर क्रिया नहीं खो। चुरा अब तो देख लेली ना अपना आँख से। कहियो नहीं खेबै होटल। जाते हैं कि नहीं जाते हैं? सुनू ने, तखन से हुज्जत हमरा कर से रहे हैं। गलती भ गेल, अहाँ के कनिया के ए, बारे में हम ए, चचा, फाड़ देंगे। बस भैया। क्या पूछे? मार देंगे हम, तू जा। अरे आप तू जा। कतबो क्या गर्मी पूछे? लगो, ए, कतबो कुछ हो, हम घरे में खाना बनाबा, घरे में दुनू प्राणी खाएब। ए, घर एहन अन्न शुद्ध नहीं मिलता कतौ। सही बात। शुद्ध अन्न घरे में लोग खा सकैया। अपन हाथ के बनाल रहे, अपन आँख के देखल रहिया। हाँ त केहन कहो, पिलुआ माकर वाला सरल पकल गलल पचल खियाबे चले छिया उहे। अब तोरा मन हो किया हो? आइ तारीख के बाद एबो करबे? कान पकड़ के कहै छी, सियाने मरिया के कहियो होटल में खाना खाएब। चल। बाबा। चल, अब जे गलती कऽ देला से कऽ देला अब। जाइ छी, बरस लगा दांत मजबे। दांत मजै छै आँय? देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै। यो हम नहि कहै छी कि सब होटल खरापे होइ छै आँय। अरे किछु किछु होटल एहन होइ छै आँय। आब कहियौ, होटल केबिंगमे एते एते भात जे उबरि जाइ छै तऽ की करै छै? ओकरा फेंक दै छै? ओकरा की केलक? फ्रिजमे राखि देलक हँ। आ तकर बाद ओकरा की केलक? कस्टमरके गरम कऽ कऽ के टाइट कऽ देलक आ तकर बाद उएह खिया देलक। दालि कमि गेल, कस्टमर बैठल या दालि कमि गेल तऽ ओकरा की केलक? तऽ मार धऽ के अपन पनिया देलक हँ आ उएह पानि सनके दालि अपन दऽ देलक हँ। एक राति होटलमे भात दालि आ आलूके सन्ना दऽ देतै या तरकारिए दऽ देतै, ओहिसँ पेट भरि जेतै? आ उएह एक प्लेटके 200, 150, 250 अन्ना अन्नाके रुपैआ लै छै हँ। आ 200-250 रुपैआके जे अहाँ होटल केबिंगमे खाइ छियै हँ, आ ओ 200-250 के, 200-250 के अहाँ साग सब्जी घरमे लऽ अयबै तऽ कए दिन खेबै? 2-4 दिन बैस कऽ खेबै कि नहि खेबै? आँय, ठाठ से खेबै। ओ अपना आँखिके देखल रहत, घरमे नीक से प्रेम से भोजन बनायब आ ठाठ से खायब। आ होटल केबिंगमे केना बनबै छै, नहि बनबै छै, अहाँ देखै लए जाइ छै? कोन कीड़ा कोन चीजमे पड़ि गेलै, कोन चीजमे मरि गेलै, आँय, ओ तऽ देखै नहि छियै। ओ होटलवला की करै छै तऽ ओहिके हटाके अपन खिया देलक। ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, एहन गलती कखनो नहि करब। अरे होटल केबिनके खाना छोड़ू, अपन घरमे जे खाना होइ हइ ओ खाना खायल करू।